जय मिथिला। अपने सब गोटेके जागू मैथिलके संग हम शिवम कुमार चौधरी अपने सबके प्रणाम करै छी। आजुक विषय बिहार पंचायत चुनाव 2021 अर्थात मतदान। अपने सबके बता दी कि किछु दिन पहिले चुनाव आयोग द्वारा एकटा दिनांक घोषित भेल छलैए, लेकिन बाढ़ि बहुत अधिक फैलल छलै, ताहि कारणसँ ओकरा रद्द कऽ देल गेलै। मुदा आब पुनः एक बेर तारीख घोषणा भऽ गेल छै। एहिबेर 11 चरणमे चुनावके घोषणा कयल गेलैए। कोन चरण कहिया हेतै से अपने सब गोटेके बता दी जे 24 सितम्बरके प्रथम चरणके चुनाव हेतै, दोसर चरण 29 सितम्बरके हेतै, तेसर चरण 8 अक्टूबरके, चारिम चरण 20 अक्टूबरके, पाँचम चरण 24 अक्टूबरके, छठम चरण 3 नवम्बर, सातम चरण 15 नवम्बर, आठम चरण 24 नवम्बर, नवम चरण 29 नवम्बर, दसम चरण 8 दिसम्बर आओर 11म चरण 12 दिसम्बरके हेबाक सम्भावना छै। एकर दिनांक चुनाव आयोग घोषित कऽ देने छै। ताहिमे अपने सबके बता दी जे तेसर चरण आओर चारिम चरणमे मधुबनी जिलामे मतदान हेबाक सम्भावना छै आओर सङ्गहि दरभंगा जिलाके 10म चरण आओर 11म चरणमे चुनाव हेबाक सम्भावना छै दिसम्बरमे। चूँकि दरभंगा जिलामे एखनो बाढ़ि बहुत जगह पसरल छै, ताहि कारणसँ ई 11 चरणके जे मतदान कोन ठुमा जे कहिया हेतै तकर घोषणा जे छै से 24 अगस्तके हेतै। ओ अधिसूचना 24 अगस्तके जारी हेतै। अपने सबके बता दी जे पंचायत चुनावमे कुल 6 पद पर मे मतदान हेतै। मुखिया, सरपंच, पंच, वार्ड सदस्य, पंचायत समिति आ जिला पार्षद। चुनाव आयोग एहि 6 पदके लेल 129टा चुनाव चिन्ह घोषित केलकै, जाहिमे 14टा चुनाव चिन्हके ओ सुरक्षित रखने छै, एहि दुआरे कि कोनो भी उम्मीदवारके द्वारा आग्रह केला पर ओहि चुनाव चिन्हके बदलल जा सकै छै। पूरा बिहारमे 2,59,260 पद पर मतदान हेतै। ताहिमे मुखियाके पद 8,387टा पद छै, सरपञ्चके सेहो 8,387 गो पद छै, सङ्गे वार्ड सदस्यके 1,14,667 गो पद छै, पंचायत समितिके 11,491टा पद छै, जिला पार्षदके 1,161टा पद छै, सङ्गहि पंचके पद 1,14,667टा पद निर्धारित छै, एहिमे शामिल छै। बता दी जे ई आगामी जे अधिसूचना जारी हेतै 24 अगस्तके, तकरा बाद पूरा साफ साफ सब गोटेके समक्ष आबि जायत। एहिके सङ्ग एकटा विशेष जानकारी बता दी जे पंचायत चुनाव समस्त लड़निहार उम्मीदवार सबके सङ्ग जे अगर अपने सब अपन मोनक बात जनता तक राखऽ चाहै छी, जनता तक पहुँचाबऽ चाहै छी, तऽ जागू मैथिल ई जे मैथिली चैनल छै से एकटा बहुत नीक माध्यम अछि। एहिपर अपन इंटरव्यू दऽ, अपन परिचय दऽ आओर जे छै से जनता तक अपन आवाज, अपन कार्यके जरूर पहुँचाबी। आओर सङ्ग जे भी केओ गोटा व्यवसायी छी से अपन विज्ञापन दऽ एहि चैनलके सहयोग अवश्य करी। एतबे नहि, इहो चीज बता दी अपने सब गोटेके जे किछु गोटे हमरा इहो कहै छलथि यऽ जे भैया अहाँ अपन गूगल पे आओर फोन पे के नम्बर मैसेज कऽ दिअ, हमसब किछु सहयोग करऽ चाहै छी। तऽ हुनका सबके लेल हमर नीचाँके डिस्क्रिप्शन परमे देखाइत हैत अपने सबके जे कॉन्ट्रैक्ट नम्बर देल छै, वएह हमर छै गूगल पे आओर सब किछुमे। तऽ अगर जे भी केओ गोटा सहयोग करऽ चाहै छी एहि मैथिली पत्रकारिताके, तऽ ओसब एहि नम्बरपर सहयोग सेहो कऽ सकै छी। आओर ई वीडियोके अपने सब, ई लाइवके अपने सब अधिकसँ अधिक शेयर करी, जाहिसँ जे सब आदमी लग ई जानकारी एखन नहि छनि हुनका तक पहुँचनि। एहिके सङ्गे हम एखन आज्ञा लै छी। अहाँ सबके शिवम कुमार चौधरी। एनाही अहाँ सब अपन लाड़ प्यार दुलार बरसाबैत रही। आओर एकटा छोट छिन निवेदन अहाँ सबसँ जे अगर यूट्यूब चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ जागू मैथिलके यूट्यूब चैनलके तुरन्त सब्सक्राइब कऽ ली, ताकि एनाही जे हमसब नव जानकारी अपने सब लग लऽ कऽ आबै आयब तऽ तुरन्त अहाँ सबके नोटिफिकेशनके माध्यमसँ पहुँच जायत। आओर अगर केओ गोटा फेसबुकपर देख रहल छी तऽ फेसबुक पेज जागू मैथिलके लाइक जरूर कऽ ली, जाहिसँ अहूँ